यौ यौ, सुनै छी? बाजू, की भेल? कहलहुँ उठू ने, देखियौ भोर भऽ गेलै, 8 बाजि गेलै। हँ, तऽ हम की करियै? की करियै? जाउ, चाय बनेने आउ। सब दिन तऽ हम बनेबे करै छी। जाउ ने, आइ अहीं बना लू ने। अच्छा ठीक छै, आइ हमही बना दै छियै, लेकिन उठू तऽ अहाँ सही। हे भगवान, हम कोन सा अहाँके पतीलामे सुतल छी? जाउ ने, पहिले चाय बना के लऽ कऽ आउ ने। अच्छा ठीक छै, हम बना के लऽ कऽ आबै छी। यै सुनू। हँ बाजू, की भेल? कहलहुँ चाय आइ कनि स्पेशल बनायब। हे सुनू, हम तऽ एकटा बनबै नहि छी कहियो, आ बनबै छी तऽ स्पेशले बनबै छी, मालूम यऽ ने? हँ, से तऽ अहाँ बनबैते छी। नहि, उएहमे कहलहुँ कि कनि एहन बनवाइ चाय कि पिबते मात्र हमर तन बदन झुमि उठे। हे सुनू, अपना ओतऽ भैंसी के दूध आबै है, बुझलियै ने? कोनो नागिन के नहि जे अहाँके पिबते मात्र तन बदन झुमि उठे। हे भगवान, ये जाओ ना जल्दी। आब हम नहीं जाए वाली छी चाय बनबै ला, जाओ अहाँ अपने से बना लिअ। ये जाओ ना जल्दी, हमरा माथा दर्द करैया चाय नहीं पीलो से। हे सुनू, आब हमरो गला दर्द भऽ रहल यऽ, आब हमहूँ नहीं जायब चाय बनबै ला। ओ, तऽ आब अहूँके गला दर्द भऽ रहल यऽ? हँ, तऽ हमरा नहि भऽ सकैया? अच्छा ठीक छै, तऽ अहाँ हमरा माथा दबा दिअ, हम अहाँके गला दबा दै छी।